नमस्कार सब गोटेके। अगर फेसबुक पर देख रहल छी तऽ चैनलके फॉलो करू आओर सङ्गे अगर यूट्यूब पर देख रहल छी तऽ चैनलके सब्सक्राइब करू। ई जे अहाँ सब देख रहल छी ई नवविवाहित कनिआँके बहुत सुन्दर पर्व छै, जिनका हमसब मधुश्रावणीके नामसँ जानै छियै आओर कहै छियै। एहिमे मधुश्रावणीमे सबसँ खास बात तऽ ई छै जे मन्दिर मन्दिर जाकऽ सब अपन सखी सहेली सब सङ्गे फूल तूल लोढ़ै छथिन। एहिमे सब रङ्ग बिरङ्गा फूल रहै छै आओर सङ्गे सब मन्दिर घुमै छथिन, गीत तीत सब गबै छथिन। आओर सबसँ सुन्दर बात ई छै जे एहिमे जतेक दिन ई मधुश्रावणी चलै छै, जेनाकि एहिबेर 25सँ लए कऽ 7 तारीख तक एहिमे मधुश्रावणी छै, तऽ एहिमे लड़काके घरसँ खानाके सङ्ग कपड़ा आबै छै आओर ई जाबत मधुश्रावणी चलै छै ताबत वएह कपड़ा पहिरै छथिन आओर वएह खाना खाइ छथिन। आओर एहिमे सबसँ खास बात ई यऽ जे लड़की जाबत मधुश्रावणी चलै छै ताबत अनूना खाइ छथिन, आ ओहो अनूना जे खाइ छथिन से सन्ध्या होइसँ पहिलैये खाइ छथिन। तऽ आउ बाँकी सब चीज तऽ वीडियोमे छै, देखैयौ। तोरे डारि हे माँ विषय राखू नारि नहायल सोनायल पाँचो बहिन सकल सरोवर घामल बीनी बीनी रे विश्वकर्मा देल देव पितर के देख देल सामल बारि रहले पड़े की एहि बीनी का कोन विषय की अच्छा, देखा दिअ हमरा सबके। रता बाँझी से ने पावे पुता टीस दाय दान भरि मान भरि सुंदर भरि आधा सन जगत गोसान ओत कोत कल भुवन श्री नायर बरसी बियाहन पांच पुत्र दैसन भाग सन सोहागुन आशा कर ई दोहा दोहरेले बारा इहो बिचे रंग रे पियर दोहा कह दे बारा तब त लगतो रंग बारा तगोरा से संग पियर मर पियर पे मर पियर कनेलक फूल रे तहू से जे पियर दकल गोरी के पैरन चीर रे ई दोहा दोहरेले बारा इहो बिचे रंग रे उजर दोहा कह दे बारा तब त लगतो रंग बारा तगोरा से संग ऊंच दही ऊंच माही ऊंच चिल्हे माछ रे तहू से जे ऊंच दखल उजर दही उजर उजर दही उजर माही उजर चिल्हे माछ रे तहू से जे उजर दखल गौरी के गरा हाँस रे ई दोहा दोहरेला बड़ा इहो बीच रंग रे हरियर दोहा कह दे बड़ा तब तो लगतो रंग बड़ा तगोरा से संग हरियर लती हरियर फती हरियर सावन के धान रे तहू से जे हरियर दखल गौरी के मुठा पान रे ई दोहा दोहरेला बड़ा इहो बीच रंग रे कारी दोहा कह दे बड़ा तब तो लगतो रंग बड़ा तगोरा से संग कारी हिंगुर कारी झिंगुर कारी भदबक मेघ रे तहू से जे कारी दखल गौरी के नयन काजर रे ई दोहा दोहरेला बड़ा इहो बीच रंग रे ऊंच दोहा कह दे बड़ा तब तो लगतो रंग बड़ा तगोरा से संग ऊंच एल ऊंच बेल ऊंच दिबरा के भीड़ रे तहू से जे दोहा दोहरेला बड़ा इहो बीच रंग रे चापुट दोहा कह दे बड़ा तब तो लगतो रंग बड़ा तगोरा से संग चापुट चापुट फाड़ चापुट तखनो आशा के साउस के भगवान चिपड़ी पाथों चटा चटी लटछिल गावो केस गे गोरी मैं पूछूं स्वामी कौन बे पान खाए तू चले डंडा गोबल मनता सिंह मार तक करे सियार ताय पुरुष का हम बोनर कान को दरिया हाथ मंगरिया कहाँ चलल छी तक अंदन बन में चंदन छबल तही चलल छी तक हमरा नब आलरी की हमरा नब झालरी हमरा लनब से फला बिन भंग नहीं हुआ चख घर गेला घर डिंगर भेला बहुत से भेला सीख एते वचन जब पहिने कहते हैं हमरे तोरा पीठ बर रहे छै तऽ कहै छै दू बौआ नहि करब हंसे के दुआ ओ महाराज सुनिहार के पवनतिन के जुग जुग बढ़न बात गोसाउन दाय के एक धोप छियन पुरबा पछबा पसाद छियन कोकिला के साथ छियन भमरा के लात छियन मेघडम्बर संछाती छियन मुक्तावली पाती छियन बिन्नी बुनल झाड़ी कोन बिन्नी उठल पहिल कोन बिन्नी बुनल झाड़ी कोन बिन्नी उठल दोसर कोन बिन्नी बुनल झाड़ी कोन बिन्नी उठल तेसर कोन बिन्नी बुनल झाड़ी कोन बिन्नी उठल चारिम कोन बिन्नी बुनल झाड़ी कोन बिन्नी उठल पाँचम कोन चारू कोना रूना टूना भेल सम्पूर्णा गौरी दाइक पाँचो बेटिया भोल भाई शंकर हमही जियाल गौरी दाई के बेटी दीप्ति पहाड़ा जातु धारा मोती मानी भरत भारा नाग बढ़त नागिन बढ़त पाँच बहिन बिसहारा बढ़त बाल बसंते भैया बढ़त खाड़ी खोड़ी मौसी बढ़त आ सावरी पीसी बढ़त बास की राजा नाग बढ़त बस काइन माय बढ़त खोना मोना मामो बढ़त राही शब्द लय सूती कासा शब्द लय उठी होइत प्रात सोना कटोरा में दूध भात खाय साँझ सूती प्रात उठी पटोर पहिरी कचोर ओढ़ी ब्राह्मणक देल कोदारी विष्णुक चाचल बाट भाग भाग रे कीड़ा मकोड़ा ताहि बाट ताहि सो महादेव पड़ल गरुड़ के ठाठ आस्तिक मुनि आस्तिक मुनि गरुड़ गरुड़ पुरैनिक पत्ता झिलमिल लता ताहि चरबसली बिसरि माता हाथ सुपारी खोइछा पान बिसरि करती शुभ कल्याण पुरैनिक पत्ता झिलमिल लता ताहि चरबसली बिसरि माता हाथ सुपारी खोइछा पान बिसरि करती शुभ कल्याण पुरैनिक पत्ता झिलमिल लता ताहि चरबसली बिसरि माता हाथ सुपारी खोइछा पान बिसरि करती शुभ कल्याण।